दाय गे दाय, लोक हमरा रास्ता नहि चलऽ दैया, कहैया कि जे कतऽ अहाँ चुपेचाप बियाह कऽ लेलियै। आँय, अहाँ भोज भात जे छै से नुकेलियै, इहो तऽ समाज लोक सहिए नहि कहै छै। ई हमर बेटा दरभंगा गेल पढ़ै लए कॉलेजमे, ई कॉलेजमे पढ़ाइ लए गेल कि नॉलेज कऽ कऽ कोन मौगीके लऽ अयलै हन, कलमुहीके आ पलङ्ग तरनीके, से नहि जान हमरा नहि छुतल की कहै छै। तऽ बर्तन मजै छै? आँय, तोरा हाथके तऽ बर्तन मजलाहा जे छै से हमरा एकदम अथी नहि होइत रहैए। मोन तऽ होइए कि ढीरे पर मारू जे ढीरके बच्चा ढीरेमे रहि जाय। भीख मांगनाके बेटी, ए गे, दोसर कतहु छौड़ा मुनसा नहि भेटलो जे हमरा बेटाके जिन्दगी खराब कऽ देलक? की सपना सजेने रहूँ जे बेटाके हम बियाह करब धूमधामसँ, सौँसे गाँवके लोकके बारात जाय लए कहब आ सब जे छै से कते मुँहमे हम झीक दऊँ। कतऽसँ जे छै से धड़फड़ायल हमरा बेटा लऽके आबे लगे? पढ़ै लए अयले रहए कि गढ़ै लए अयले रहए जे टुआइ करैत रहए जे कोन छौड़ा मुनसा केहन छै, चिखै लए अयली रहए जे नुनगर छै कि तेलगर छै? धोछिया जे छै से तोहर मायके कहने हेबी, माइयो कहैत हेतै जे हँ, देखी जे कोन लड़का छै, कोन छहरगर पतरगर छै आ कोन रसगर छै, तऽ रसदार जे छै से लऽ ली। दैया गे दैया गे, ई भैबा कटनी के देखो, आगे मांग में सिंदूरो ने तोरा के ले छौ। भरि दिन आइ ढीर लऽ कऽ रहै छी बे असुआइत पसुआइत। आँय, लगेने गोबरक चोत कतऽ कयने छी? देखी, हमरा आरके छै कि नहि मांग में झपा सिन्दूर? गेल छै। ओ तऽ हमरा नहि छै मांग में, कहाँ झपा गेलै हन? मोटे कपारे के फोड़ि दौ। भरि दिना रहत एन्ने पड़ल रहत, एन्ने पड़ल रहत, कतऽ केना कऽ जे छै से ढीर पेट लऽ कऽ रहत। मन तऽ होइए तोड़ि कऽ राखि दौ। तोरा नहि हेतै तऽ थोड़े दिन लए माय लगन चलि जो ने। लव मैरिज शादी केने छी तऽ कोन मुँह लेके जेबै ओतऽ? आहा, लव मैरिज, लव मैरिज! मन तऽ होइए जे तोड़ि कऽ राखि दौ पनाट के तोरो, जे पोने के बच्चा पोने मे रहि जेतै। धछियाके बेटी तैने, बाप रे बाप, गे दैया गे दैया, सब हमरा जे छै से रास्ता पेरा नहि चलऽ दैया। नैहरा ने एकरा डरे हम जाइ छी। सब हमरा कहैया, ललमुनिया, अहाँके जे बेटा जे छै से बियाह कऽ कऽ देलियै, बेटा बियाह कऽ कऽ लेलक हन उर्ही कनियाके, कोन जातिके, ककरा लेलक? गाँवमे से होइए, जतऽ जाइ छी ततऽ एना कऽ मुँह झाँपि कऽ जाइ छी, एना कऽ मुँह झाँपि कऽ जाइ छी एहि छुतहरीके, एहि जे छै से भैबा कटनीके चलते। मुँह तऽ होइए जे थकुचि कऽ थकुचि कऽ राखि दो। जे अखनो चलि जो ने, अखनो चलि जो हमरा बेटाके जिन्दगीसँ, जे कमसँ कम इएह बात समाज बेटाके लग किया मुँह नहि कहै देखाबै लए। छथिन जे हमरा कहै छथि? बेटाके सामने तऽ लबो लबो केने रहै छथिन। की बेटाके सामने करियै? आँय, कहै छै जे ई उंगरी काटलो तैयो अपने घाव, ई उंगरी काटलो तैयो अपने घाव। एक रत्ती लाश माय गे, कथी के हल्ला करै छी तू? अरे बौआ, एना छै कि जे बर्तन कनिया धोइ छलै, वएह लए झी कऽ कहलियै कि आहा, अहाँ आराम करू। बर्तन धो? हँ, देखी, पेट मे बच्चा छै। बर्तन किया धोइ छलियै अहाँके? जब दिक्कत होइ तऽ माय धो देतै। वएह ने बौआ रे, अगर हिल जैतै तऽ अखनी नारी नोकसानी हेतै तऽ हमरे ने अथी। हँ, माय हमर दुख नहि बुझब। वएह एते माय तऽ नहि नहि, दुख ये कनिया कथी दुख ला खिसियाल? अरे, पेट में बच्चा रहै छै ने, हाँ। तऽ एनाही होइत रहै छै, कनि असर पसर। देखै छी, हम केकरो कोनो बोली- काम करे दै छियै? अरे, केकरो बोली नहि नीक लगै छै। जो बौआ, जो जो, खाना बना कऽ देलकै, कनियो नहि खाना खाना बनेली? हँ रे, खाना दालि भात तरुआ आर बना कऽ हमर राखि कनिया देलियै। के कोनो काम नहि करे दिए। गे देखै छी, हम गे मे। हम अपने रहै गे छी तऽ हम दैया कोनो गे काम दैया। करे दै छियै? देख, पड़ोसिन जड़ि मरै छै रे बौआ, हम पुतहु के खाय लए बनबऽ देबै आ काम करऽ देबै? अभी ओकरा ओते चलबो नहि देबी आ कुछो नहि करे देबी। तें समझली? देख, हे देख, बर्तन तोहर बहु माजै छलौ तऽ हम जे छै से बर्तन देखै छियै छोड़ा कऽ मान तू कहलियै नहि छली तऽ ओ आ गेल, आ गेल छलै माँजि। दूरा पर चलि गेल रहियै आ ओकरा तकर एक बेर कहि दै छै कि तू अहाँ बर्तन नहि माँजब, नहि बर्तन नहि माँजब, कोनो काम नहि करब, आ तब ई केला बर्तन माँजे लगे। तें ने कहिया कि जे कनिया के जो खाना आर खो गऽ। ठीक हौ। हम आबै छै लाल काकी किले हमरा काकी कहलकै। एता? हँ। कैला जाइ छी? दूरा पर से आबै छलै तऽ हल्ला केलकै तऽ हम कहलियै केना आबै छी तोरा तऽ अंगना। खाली अंगने अंगने जाय के रहे। नहि रे, अपन कोनो घर काम से देखै छी कि बोलेलकै। हमर पुतोह एहन है, तब तू घर छोड़ के चलि जाइ तऽ छी। आब तू अयली ने तऽ ताके नहि जाइ जे तऽ छियै। हम कते देर रहबै? जो जो असगर तोहर जल्दी। कनिया रहो, तें हम जे छै से नहि हाँ तऽ सुनलियै जो ओकर जल्दी बात। चलि अइहे, जाइ छी। जो खाना खा ठीक ले। हौ, ठीक हौ। जो बज्जर खसे। बकरी वाली सबके चैन नहि होइ छै। जाहि दिन बकरी तोड़ि देबै टंगरी ताहि दिन पता चलि जेतै। ढाठमे धऽ कऽ आबि जेबै तऽ लैत रहतै सीधे साहब, नहि तऽ गैरो के कथी लए हमरा चप्पल से बोलेलकै टूटि से गेल। नहि जानि हम की करियै। काकी। हँ बौआ, की भेलै? की ये काकी, आँय, बेटाके बियाहो कऽ लेलहुँ, आँय, आ मिठाइयो नहि खिलेलहुँ। आइ काल्हि तऽ नजरो नहि अबै छै ताके जे छै मिठाइ जे छै ने पैसा लागि जायत, आँय, खर्चा भऽ जायत। यौ बौआ, आओर किछो कहानी कहैके लेल रहि गेल? कहानी कहाँ काकी, आँय? मिठाई खिलाबै लेल जे छै अहाँके झगड़ा करऽ चाहै छी हैं ऐं यौ जब तक मिठाई नहि खायब तब तक छोड़बो नहि करब ओ बुझलहुँ यानी कि अहाँ जे भाइके बियाह केलियै अहाँ भाइके बियाहो केलियै दुरागमनो भेलै सब भेलै तऽ इएह हमसब गेलहुँ रहए मिठाइ मांगै लए आँय आ हमरा जे छै बेटाके ए, बियाह तऽ- कऽ के अनलक तऽ हेतै ओ ढकिया सनक जे छै से मुँह बैने आब छियै अहाँ नहि एलहुँ तऽ आब आब नहि खेलहुँ तऽ हम ओहिमे हमर की गलती अइ हैं? लेकिन हम तऽ नहि छोड़ब काकी हैं? मार ओहोमे भीख डबल मांगना डबल सब। खुशी भीख डबल मांगना डबल के उपाये नहि रहए जे रसगुल्ला कथी एगो बड़ियो कीन कऽ खिया देतियै रहए एगो चॉकलेटो केकरो दाना देतियै दै छी दाना दै छी हैं? किछो कहब तैयो नहि बात मानब बुझलहुँ आब तऽ ओना तऽ छठिया होबे वाला ये होनहारी हैं? दैया छठियारो गे दैया देखू। यानी कि केकरा घरमे की होइ छै अहाँके जे भतीजा भेल भतीजी भेल तऽ हम गेलहुँ अथी करलै हमरा पुतोहके पेटमे बच्चा छै तऽ अहाँके आगि बाल पड़ैया करेजा फटैया टटीरा हमरा सबके सबके तऽ खुशी होइया बुझलियै अहाँ तऽ जे छै बरातियो लऽ कऽ नहि गेलहुँ हैं बेटा तऽ चोरौके बियाह कऽ लेलक बताउ बरातियो हमर सबके कथी खुशी भऽ गेल? नहि भेल आँय हमर बेटा चोरौका बियाह केलका की केलका खुशी नहि भेल करेजा दू फक्का होइया हेतै तऽ एगो फोका अरे पड़ैया काकी तोरे तोरे काकी खुशी बा होइ छियै सतैने। आर जे छै समाज के देखबै छै जे हमरा दर्द होइया ई केना नहि हमरा दर्द लगमे होयत, काकी हम दोसर के चढ़ाबै छी अहाँ हमरा चढ़ा रहल हम छी की करियै छौड़ा के भेजलियै दरभंगा कॉलेज पढ़ै लए सब कहानी पता ये आ सब से कहानी जा पता कऽ ये की कऽ कऽ चलि अयलै तऽ आब की करियै आ तऽ आखिर हमर एगो बेटा छै कहलियै रे लऽ कऽ दऽ गऽ जतऽ तऽ कहलकै हम जर माउर खा लेबो लेकिन तऽ आब तऽ अपनाबऽ पड़तै ने पुतहु की करबै ओना तऽ छौड़ा नीक काम नहि केलकै हमहूँ सब आस लगेने रहौं जे बियाह जे छै ने एक बराती जायब लेकिन जे छै लेकिन हँ हमरा पुतोहके जे भेलै से आखिर हमर इज्जत छै ने हमर बेटा नहि कऽ कऽ आनलकै आँय कतहु जे छै से ओ अपने मुने तऽ आबि कऽ नहि बैठ गेलै खिस्सा हमरा घरके नहि करू अगर कहलियै तऽ जीभ माछ पर भात काटि कहिया लेब। खिलायब से माछ कहू ना। बज्जर खसा देबै पेटमे कारण कछली कऽ देबै माछ खेनार तऽ मम्मीके केला नहि कहि दै छियै खाली मम्मियो ने दबा देतै ने आर केना कहियै सास होइथिन ओ हमर माय छथिन हुनका तऽ कहबै कथी हो गेलै मम्मीके वैसे कहि देने छै कि पुतहुके दुःख नहि दैला आ कहलहुँ कि मम्मीके जे हाथ बैठा दै छौ फल फूल सब खाइ छियै कि नहि खाइ छियै आँय खाइ छियै कि एते धीमी के बोलै छियै अरे कहियो खाइ छियै तऽ कहियो ने जोरसँ कि हम खाइ छी आँय हम चाहै छी कि हमर बच्चा तन्दुरुस्त रहै आँय एहि लेल हम फल फूल सब काजू बादाम सब ला दै छु कहलियै बोलू ना हमरा मन होइए कि कथी बोल बोल कनि मखानके खीर खैती कनि बस एतबे बात ला अहाँ अथी टेंशन लै छियै अरे अब अभी माया भी है ना तऽ हम मखान के खीर बनवा दै छी जाइ छी हम मखान आर मखान ला के हम माय गे हाँ रे बौआ बैठ ना कथी भेलै कहलियै कनिया के कोनो कष्ट होइया कुछो नहीं कष्ट होय दुल्हिन कहले कनिया के अथी तोर पुतौह के मखान के खीर खाए के मन करे है मखान के खीर खाए के मन होइ छै कहले कथी हाँ। से हम जाइ छियौ बाजार से मखान ला देबो ना तऽ बना दी रे तू की काजू लेबही? किशमिश सब है सब चीज मिला के हम खुदे जे छै से आनि कऽ रखने छै ए रे नौआ कौआ के हमर पुतोहु आयल आ ओकरा पेटमे बच्चा छै यानि कि है तब ने हमरा दादी दादी कहत तऽ हम खीर की जे कहतै से हम बना कऽ निमन देबै। निमन चीज देबी खाए ला हाँ, तब ना हाँ, पोता मोटाइल सोटाइल होतो छैहे कि देखै छी फल देखै छी हम कनिया के फ्रूटी, एको रत्ती सबटा खिया कऽ जे छै से कारी रहू ने कनिया आ देखी गोर बना देलियै तोरा अहले ना हम फल फूल सब ला के दै छी कि हाँ, हमर हाँ, बेटा अथी होतै तोर पोता जे सुन्दर होतौ तऽ हाँ रे बौआ तोरा कहै के नहि पड़तौ सबटा जे छै से हम ओ सब करै ठीक हो माय जाइ छी हम मखान लाबे मखान छै घर में तू जो मखान है ना काजू किशमिश ला दे जो, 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 ला। दूधो के जरूरी है, जाइ छी ठीक छै कनिया मखान के खीर खेबै आ ओहोमे काजू किशमिश सब दऽ हम कऽ नहि कहलियै बेटे हिनकर कहलकै कि मखान के खीर खाय से धिया पुता गोर होइ छै भई बा कट पेटक बच्चा तऽ पेटमे कसारि देबो आ खीर देबो खाय लए जे ढीर जे छै से एकदम मटगर होतो ढीर बेटा के खीर सामने खाय के हिनकर मन होइ जवान छै। नहि हिलै छै आँय? आ बेटा के परोछ में हमरा भई कैसा कटनी करै छै? तहिने कही ने माय के कही ने धोछिया के जनमालबा डाही के जे छै से खीर बना कऽ दऽ जेतौ काजू किशमिश के दऽ जेतौ आ बड़ा दरी पर सब लादि कऽ एतौ आ तकर बाद खइहे शौख मका एक नहि धल होइ छौ ए गे धछिया तोरा एको रत्ती लाज नहि होइ छौ जे कहै छी मखान के खीर बाप जिंदगी में मखान के खीर के आँखि नहि देखली रहे हमरे घर में तोरा जे छै से आज बारल हो आ पेट खाली रहो जे ई पेट भरि कऽ अयलै हन मरो नहि जाइ छै पेटेमे एना किया बजै छै भाय काट हिनके बेटा के जाय जलमल छी ने। हिनके दादी कहथिन कि हमरा के आइ के लगा देबै चूल्हिए में का झोंक देबै टटीबा मुड़ी मचरा के हमरा के दादी दादी कहत हम भने हमरा दादी कहते रहे ओहि सब पर जे बेटा के धूमधाम से बियाह करतिए रहे आ तब पुतहु सुन्दरी अयते रहे आ तकरा अरैछ परैछ कऽ घर करतिए रहे आ तकर जनमल जे हेतै रहे धियापुता ओ हमरा दादी दादी कहते रहे तऽ शोभा हेतै लेकिन हमरा सब शौक के बात सखे में के रखि देलक ई धचिया के बेटी जो खा मखान के खीर बनायल छै आइगे सुनगा के धऽ देबनि बज्जर खसा देबै ओ तऽ बेटा हमर जे छै कहलकै हम फसरी लगा लेब जहर खा लेब तकरा ओकरा मुँह पर हम केना कऽ नून तेल लगबै छी आ तोरा गे तोरा हम जिन्दगीमे नहि देखऽ चाहबो गे धछियाके बेटी तहिने भैंसी के खोसि देने छियै खोटि देने छियै जाइ जाइ छी छियै लऽ कनिया आबै ला छी। ले जाइ छियै रौदो बहुत भऽ गेलै की रे हैं आइ काल्हि तऽ बहुए के पीछा रहै छ तू हैं है रे। पागल हो गेला बहू के पीछा नहीं रहबे त तो तोहर पीछा रहबो हैं हाँ रे कैला नहीं रहबा बहू के पीछा हैं बियाह के लिए बहू के पास नहीं रहेला कि बियाह तोरा के पास लिए? रे कहीं ना चोरौका बियाह के लिए ना कह कहीं ना ज्यादा हैं? उल्टा पुल्टा मत बोला रे ठीक है बात तऽ कहै छियौ कथी उल्टा पुल्टा बात करै छियौ चोरौका बियाह के लिए तऽ केकरो चोरौके चोरी कहू कर ने, चोरी हैं? कर लेलिए की हैं नहीं पता डाका में आ लड़की गेलियौ। कोन जाति के छै पाति के छै हैं? आ बियाह से पहिले जे छै ढीर पेट कऽ देने छलै ज्यादा अरे, उल्टा उल्टा पुल्टा मत बोला कह दे छौ हमरा कनिया के बारे में पता हम सब आस लगेने छलहुँ कि बराती जायब अते अते रसगुल्ला खायब साले सब जे छै तू शौक में नहि। पूरा अथी कऽ देला तू अपन आगि लगा बियाह देला। केला त हम तोरा तोरा ले गेला हमरा बराती ए, तऽ तोरा जकाँ चोरौका बियाह के लिए रे तोरा जकाँ चोरौका बियाह के लिए ओ हैं? चोरौका करी या अरे, दिखौका करी बियाह एगारह करी टा ना बराती लऽ के गेलै लेकिन लऽ के गेल रहियै तोरा जकाँ नहि बुझले लेकिन छोड़बो नहि छोड़बो नहि कथी नहि छोड़ कथी कथी आब कर तऽ सुनै छियौ होनहारी होवला छौ कनिया के हां तऽ होना देखे छु ले जा छी ओकरा ला हाँ मखान रे। के खीर खिलाए कैला नहि लऽ के जेबै कैला नहि लऽ के जेबै हैं कहै छै ने घर पर छत छौ ने आ जे छै कनिया के जे छै फल फूल दै छी हैं? ज्यादा उल्टा पुल्टा मन हमरा घर पर छत रहे या नहीं रहे ए टटिए के घर है ना हम अपना राज छी आइ काल्हि तऽ उल्टा जमाना आबि गेल यऽ बुझले जे जते नीच रहै छै ने तते शाने मे रहै छै बुझले शान में किया नहीं रहबे देख, शान में किया नहीं तोरा रहबे? सबके तऽ मुँह केकरो छौ। कमाए खाइ छियै हो केकरो तोरा सब- कमाए खाइ छियै ए, कमाइ खाइ छी तोरा देतो के देतो के रे हैं? तोरा सबके तऽ मूड़ी नीचा कऽ के जेबाक चाही चोरौका बियाह केने छै नहीं केकरो हैं? घर में डाका डाल देलियै चोरी कऽ लेलियै पता नहि अरे माय बाप के जे छै इज्जत जे छै ने तू सब नाक कान जे छै सब हम ज्यादा नहीं सुनेला चाहै छी हम सब खेली हम मिला जाइ छी हर में छी हम तोर माय कनैत रहै छौ कथी हड़बड़ में छी रे हमर माय कथी ला देखै छी हमरा पुतहु के तऽ रानी महारानी जाके हाँ कैला नहि बनेतौ तखन जे छै कैला रह नहि बने कहने छौ हम तऽ कहि देलियै तोरा माय के मुँहे पर कथी हमरा हमरा सामने में कहाँ कहने हो हमरा सामने में कहाँ कहने कहने नहि हो लेकिन बढ़िआँ नहि काम केला काल्हि भेल तोरो बेटा बेटी हेतौ ने तऽ एनाहिते उढ़ा उढ़ी कर लेतौ देखा बुझले? एना शरापल नहीं करा शराबल कथी तो कथी से नीके शराब बात माने माने बेटा खानदानी चलतौ रे खानदानी चलतौ तोहर हमरा लगमे बाजै छै तू तऽ जेकरा जेकरा जे शरापे छौ ने तऽ हो जाए हकीकत हाँ तऽ तोरो हमही शराब नहि छलुआ हैं बढ़िआँ केला अरे कहै छलै हमर बेटा जाय पढ़ कॉलेज में हैं? हाँ तऽ हो कॉलेज पढ़े में जाइ जे छै। छली तोरा शौक लागले हा जाइ छै हाँ। कोदार पारला एहन शौक नहि चाही रे जो भक तोरा दादा, से तोरा सब शौक लगना बेकार लगाने छौ। जरूरी है। बुझले अथी कने। आ होनहारी कहिया छौ हम केला बताओ हाँ तोरा मानी तऽ माछ माछो भात नहि खिलेबही रे आब नहीं खिलाबो कुछ नहीं खिलाबो तू हमर बेटा मानी होनहारी में शरापे छ हाँ शराब पे कहाँ छै हम कहले जे छै हम कनि गुस्सा तऽ आबि देती ने गुस्सा तऽ आबि देती ने अपन तऽ बराती नहीं ले गेला हमर बराती जा छै मिठाई खा जा मतलब कथी छै ओहिमे आब नहीं बताबो आब तोरा अरे कम से कम चाइयो कहियो पिला देल कर ना हैं माने तू अपन कन्या के हाथ से चाय जो, जो, पिले ला जो। कहियो जा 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 तोरा अथी करे सब किछु बड्ड नीक छै लेकिन लव मैरिज शादी नहि करबाके चाही किएकि एके आदमीके नजरमे सही रहै छै एक दोसरके नजरमे सही रहबै आ तकरा बाद ओकरा ऑल फैमिलीके नजरमे तू खसल रहबै सब किछु बड्ड बढ़िआँ छै हमर सास किया नहि किया हमरा आदमी नहि गुदानै छै देखो जे सब किछु के जखन आबै छी तखन जे छै से धोचिया के बेटी ठीक ई छौ, राख। मोबाइल केकर रखने छी गे? केकरा मोबाइल पर लागल छै केकरा मोबाइल पर लागल रहै छै तू भरि दिना आँय सहेली बाप रे बाप सब सहेली सहेली के नानी बना बैठले ना दादी बैठे बरले आँय? जतऽ जाइ छी तते सबटा जे छै से हमरा कहि रहल यऽ जे ललमुनिया जे छै से गै भाई बा कटनी जतनी कहै छौ ततनी मोबाइल तोबाइल जे छै सबटा फेक आ तू हमरा घर से जेना तो तेना चलि जो घर से कतऽ जेबै तोरा चलते हमर घर वाला जहिया से तू हमरा घर अयले हन तहिया से ओ बीकानेरे में छै ओकरा मूड़ी गोतै छै हाइन होइ छै गराइन होइ छै जे छौड़ा कऽ कऽ कोन केना कऽ लऽ अयले हन कोन ठेकान छै जे हमरा बेटे के जनमल हेतै माय, आब जे भऽ ठीके गेल। कहलकै कोन 12 गो छौड़ा मुनसा कॉलेज में रहै छै तकरो जनमल हेतौ आँय एना किया बजै छै कम से कम हमरा हमरा लुत्ती पतंग बनल छै, ई पेट में के बच्चा की बिगाड़ने? पेट तोड़ कर दो। भाग हमरा घर से, हमरा घर से, हमरा घर से, सीधा हमरा घर से चल जो। जन्ना तो तेरा भाग हमरा घर से, नहीं तो झट्टा पकड़ के पट्टा निकल दो। भाग हमरा घर से, हमरा घर से भाग। भाई कतऽ बा जेबै हम? जनमल बा राही तैने कि कतऽ से कुकर्मी ककर कहाँ जिससे जे जानल कोन गारंटी छौ गे जे हमर बेटा के जनल छै? तू एगो ककर कहाँ कोनो छोरा मुनसा के हेतौ पेट में ढीर में आ तब अइले हन हमरा बेटा के धू हमरा घर में रहले। बाप रे बा, हमर घर वाला कहै छै मरि जेबौ। हिनका जे दिक्कत छै, ललमुनिया हम आबि नहि बेटा सकै से छी। कहथुन ने, बेटा यदि कहतै तऽ हम छोड़ के चलि बेटा तू चलि जो, हम बेटा के फरियाद में। भाग तू, भाग जल्दी, जतबे कहै छौ तते हमरा घर से भाग चलि जो रे, तऽ हम झाड़ू सब झाड़ि कऽ झाँटि कऽ भगेबो। भाग, भाग हमरा घर से। कतऽ जेबै? बेटा के आबऽ देतौ हमरा तब छोड़ दे। जतबे कहै छौ तते सत बार हाथ से झाड़ि कऽ भगेबो। भाग हमरा घर से, जल्दी चलि जो। धछिया के बेटी तैने, जल्दी चल जो, जतबे कहै छौ तते। हे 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 ये ये हम नहीं जानल है तू हमर एहन माय होबे आँ। की भऽ गेलो तोरा? भात के निकलऽ लगलो? भाप भाप किया नहीं निकलते हैं? तू तो हमरा सामने में हमर बहू के नेमो नेमो करे छी आ जब ये गेलियो मखान लाबे त तू केना कहली कि हम आगि लगै बज्जर खसै मखान में। बाप तोहर कहै छौ बीकानेर में तब जे ललमुनिया हमें मरि जाए लेकिन हम गाँव नहीं आ। जब हमर सैये नहीं रहते तो हम बेटा लऽ कऽ पुतहु लऽ कऽ की करबै? आगि अच्छा लगेबै बता। माने एहे लेल तू हमरा सामने में हमर कनिया के नेमो नेमो करे छले आ हम जब जब ये बाहर चल जाइ छौ तो तू मारे लगे चुपचाप, जे हम नहीं हमरा जानले तू एहन न कटकी माय होबे। हमरा मन घर त से तोरा कपार फोड़ देती। हमरा फोड़ देबी? फोड़ दे, फोड़ बा कने। फेर- तू एकदम देख देबो। अरे हमर कनिया के छूने जतबे के जो भाग बहु लऽ कऽ बहु के पाट बैया के दैया हम नहीं जले रहियो रे। बाप रे। टटी बा रे, टटी बा। हम जे अहाँ से पूछे छलू कि फल फूल खाइ छी त अहाँ एहे से जोर से रे बोलै छलियै। बुढ़ी माचरा रे, कथी ला तोरा हम 9 हमरा महीना मामा के पेटे खिस्सा में नहीं सुनाओ। रखलियौ। आब सब भंडा फूट आ गेल तोहर। एते सोइरी से बलियौ। तब हमरा बेजाय कहै छलै विक्रम भैया। नहीं रखले रे। एते दशा सब दिन होइ छलै, जते फल ये, फूल अबै छलियै। अहाँ हमरा किया नहि बतेलियै? अहाँ हमरा किया नहि बतेलियै? छलै। हम तऽ कहै छलियै कि हमर माय अहाँके मान दान करे है। एते गो से एते गो पैस के पायल बनेलियो आ तब ई मौगी के बात पर। हाँ तऽ अहे के तू बदला लै छलै ना, अहे के बदला। हमरा कहू, हमरा ये वैसे अच्छा हमरा घर से निकाल देते रहे, वो ठीक दिक्कत रहती। छै पेट में के बच्चा से कोन जो दिक्कत? हमरा घर हाँ, अब एको मिनट नहीं रहबो तोरा जो। घर में, रहिया अकेले टांग पसार के। हाँ रहबै, हमरा नहीं बाप रे, चाहिए। जुलुम एते हम जब कहै छलियै कि हमर बेटा नीक हमर से सैये कहै छै जे हम मरि जाबो ने तऽ हम की करम बेटा सब सब हमरा- पुतहु लऽ कऽ? मानी हमर भाग हमरा घर से। ये एक भाग मिनट नहि नहीं रहबो, कहिया कहती तोरा हम तू अपने घर में मारि देबो। आइ मरि जेबै कि फेंक मारि देबो, देबो। फेंक देबो साला। भरि देबो, मरि कऽ। फेंक, हट, हट, फेंक नहीं। कह देलियो टटीबा तू तावा फेंकली। भाग हमरा घर से। ये हम भाग भाई के तू भाग, तोरा भाग बताओ हमरे के घर से भागे तू- भाई हमरा भगैली झगड़ा नहि करू। सात बार ना हम झाटि के भगेबो कहीं भागे ले। फेर भाग भागे दुनू तू ना। प्राणी। भाग, तू भाग, टटी भाग, बा, भाग, कहिया। बहुत देख लेलू। भाग, भाग हमरा घर से। भाग हमरा तू घर से। हमरा घर से निकालबे? टटी बात है रे, ओहि बाप रे। बहू के पाट लकड़ छै। बहू के बाप पाट नहीं झाँटि तो तोहर कऽ से पाट भगेबो। के। ये एते दिन से तू हमर बहू के दुख दै छले आ तू कहै छे हां बेलने तू माँ छै कि कसाई छै? बेलने बेलने, बेलने। को मारै छलै। आ तऽ मुसर लऽ लऽ कऽ जे छै से- हमरा देखा देख तोरा हम एक काकी एक तोड़ि कऽ हम राखि देबै, छोड़बै देख, नहि। हमर बहू के माय वाला की? देखियौ तऽ मैं के केला मारै छी रे? बचरा के कते गो अथी छै, कते के मारि मारै ये हमर माय नहीं है, अब हमर माय नहीं है, पहले छलै हमर माय। हमर बेटा नहीं छै, जो हे जो काकी। टटीबा। की भऽ गेलियै? बाप रे, एते जुलुम की भऽ गेल? बौआ देखा था देखै हमर छियै, कनिया के रोज मौगी के- बेइज्जत करे छला हमरा लन नेमो नेमो आ हम पागल चल छी, जा। पागल छी हैं? तोरा कनिया के जे छै हम तऽ काकी के कहियो दै छलियै हंसी मजाक में, ए काकी एना वो एना बात। सब झूठ बात है, ई आँख के खाली रोल लोर से तोरा हम मनावे जते दिन से एलियै घर बर्दाश्त पे, करै छलै हमर कहियो कनिया। हम भर पेट हम नहि खेलियै, हमरा पेट पर बेलना से तवा आ से सब दिन अहाँ से भोर पूछ- साँझ कते गो हम कते गो आगि लगौनी, आगि लगबै छै, एक एक ढक जाय, आगि एक एक लगबै, आगि टोकना जे लगबै। भात बनै छै झूठ से से। खाइ से छै। देखलकै ने ने। एक आइ तऽ हम देख लेलियो आँख से। की करबै हैं? बौआ केला अहाँके मारै छियै? काका हमरा फोन कऽ कऽ कहलकै जे ललमुनिया छौड़ा कऽ कऽ केहन कहाँ मौगी के लऽ लऽ केकर कहाँ जनमल ओकरा पेट में पालै छौ। हम नहि एबौ गाँव, बीकानेरे में हम मरि जेबौ। सुनू काकी। केकर जन्मल छै अहाँ कहियौ तऽ हम दोसर के जन्मल आयल छी। अहाँ सब शांत रहू, अहाँ सब भर शांत गाँव रहू। हमरा बच्चा के यहाँ अहाँ सबके हाथ जोड़ै छी, शांत रहू। बुढ़िया काकी, एकटा तऽ बेटा यऽ हैं? बुढ़िया जिए ओहो नहि जे दे। छै आब कइए लेलकै ऊँच नीच, यदि कइए लेलकै तऽ की करबै हैं? कतऽ भऽ कऽ रहबै यदि यदि बौआ काल्हि एहन मन बढ़ू बेटा सब रहतै तऽ हमरा घर से अपन चलि जाउ जतऽ मन ये हेतै हमर बेटा है, हमर बेटा है। बजार खसै शांत रहना। सएह बुझी ओहि भीड़ में छै केकर कहाँ फेर हमर कहै छै बेटा ऊँचा छौ। मुद्दा मत बोल, छी, कह दै छी। तू तऽ एकर बेटा छी हैं? हो एकरो तऽ हम शौक तऽ माय पूरा मानै छलैए। छी ने हो, हम नहि जानै छी कि तू एहन सब हमर कनि माय गलती कसाई केलही। होइए। बजर खसुआ हम नहि कनि कहियो आब गलती जे तोहर केलही मुँह तऽ देख accept सकै कऽ छी। लही। तऽ हम तऽ गलती केलियै तऽ काकी की करबै अहूँ? तऽ आदमी के मारबो पीटबो कथी कसाई जकाँ। जहिया अहाँ ओ हेबै एहन ने हालत। ओ कहिया, तऽ हम तहिया अहाँके आइ पता देख चलत। लेलियै, आँखि से देखलियै, नहि तऽ सब दिन मायके एकरा दर्द बेइज्जत अखन अहाँ करै नहि छै। बुझबै, मायके दर्द अहाँ नहि बुझबै अखन। हम नहि आ छै बुढ़ियो जे चलै छै रस्ता पेड़ा तऽ बुढ़ियो के जे छै ताना मारै छै, 10 आदमी कहै छै हो तऽ। जे कनि गलत काम कऽ नहि लेलकै बौआ, बेटा। हम मायके हम कोन जाइ दिक्कत दै छियै छियै, पहिले ई सरपंच बताबै। मुखिया जी आरके कहै लए, दूगो लोक के आइ थूक देबै बैठेबै। केहन बात करै छै काकी अहाँ? सहिए हैं? कहै छियै बौआ, हमर केना आब दिन गुजर दिन जेतै भरि दिन जे बताउ। छै अहाँ जे छै खाली पंचायते बैसेबै। ठीक की से करब? रहबे तऽ रह, नहि तऽ घर से निकाल देबो सुनै तोरा, हम कहि दै छियै छौ। सुनै छियै चकठवा के बात? अरे जा, तू घर से निकाले वाला के हाँ छै? निकाल देबै, हमर बहू के कला दुख देलकै। सुनै छियै? 6 महीना से हमर बहू के दुख दे है। काका के फोन करियो, ठीक छै? आराम से रहू। आब जे कह देलकै से कह देलकै, की करबै? जाइ छियै हम फोन करै लए। पोता माय हाथ हेतै से पोती हाथ हाथ में कहै खेलियै। छै, दादा दिनकर ढीर के बच्चा ढीरे में रह जाइया, ढीरे में मर शराब जाइया। देखियौ, एहन माय होय, एहन माय होय है? सुनै ना, कनिया के भेज दे, अंदर जाओ अहाँ। हाँ? अब की करबिही? ओ my छलै तैसे छोड़ देले, नहि तऽ हम ठोठा में हाथ धऽ के मार देतियै। अच्छा, अरे तोरो माने पड़तौ, तू कनि मनि गलती केलही, काल्हि भने यदि तोर धिया पुता हेतौ आ काल्हि भने एहन काज करतौ तऽ तोरा पर की बीततौ? अखन तऽ तोरा नीक लागैत हेतौ, तें लगा बुढ़िया के ताना वाना दैत हेतै, बूढ़ सूढ़ छै ओ बुझते तऽ छी। हम तऽ कोइ चीज के दिक्कत नहि दै छियै माय के। आँय कहै छलै कि तोरे ठीक छै, नीक पोता से हो, रह, हम तोरे देखै छियै पुतहु, बुढ़िया के। दोसरा हम के अपने अंगना कनि देर लऽ के जाइ छियै। एक बेर कहै छै कि दोसरा के नहि बात सुन तऽ दोसरे के बात में उड़ैत रहे। आइ तऽ हम आँखि से देख लेलियै, एते दिन नहि देखे ठीक छै, छलियै। तू घर जो, हम देखै छियै ठीक है, बुढ़िया जा भैया जा।